अखन जे ई पात्र अपने सब देख रहल छी हमरा बीचमे, ई पात्रके एकदम चर्चित व्यक्ति छथिन आओर विशेष कऽ कऽ कहबै तऽ अखन हरेक ठाम एकटा मधेशके नाम जे छै से उच्च स्थानमे आओर मधेशके बेटी भी जे छै से घरसँ लऽ कऽ सदन तक जे छै से चला सकै छथिन, से एहिसँ ई चीज प्रमाणित भऽ चुकल अछि। ओहिके लेल उमेर नहि, ओहिके लेल अनुभव जे छै से जरूरी होइत अछि। एकटा विशेष कऽ कऽ जे अखन ई जेनजी आन्दोलनके बाद जे ई देशमे मोमेन्ट एलै, एहिमे अखन नया नेतृत्व करऽवला सब जे छथिन से आयल छथिन। परिवर्तनके जे छै से अखन सरकार बनल अछि, ओहिमे जे अखन मधेशके बेटी कही जे अखन उपसभामुख जे छथिन रूबी ठाकुर जी हमरा सबके बीचमे छथि। ओ पहिल बेर आइ जनकपुर एलखिन हेँ पदभार ग्रहण केलाके बाद, तऽ हमसब हुनका सङ्गे विशेष बातचीत करब, हुनकर अनुभव बुझऽके प्रयास करब, अखन केहन लागि रहल छथिन आ विशेष कऽ कऽ जे ई मधेशमे जे समस्या सब छै, जे अखन विशेष ओ पहिल बेर हुनकर प्राथमिकता देखेलनि जे देलखिन जे बाल विवाह आओर प्लस जे छै से दहेज मुक्त जे विवाह करब बेटीके, तखन जे छै से मात्रे सहभागी भऽ सकै छै विवाहमे। ई बातके लऽ कऽ एकदम हरेक ठाम एकटा चर्चा छलै चलल आ एहिसँ बहुत आदमीके मनमे जे छै से खुशी सेहो भेलै कि पहिल बेर जे केओ एहन बात कहलखिन हेँ जे ओहिसँ पहिने केओ ई चीज सोचने नहि छलखिन, नहि बजने छलखिन। तऽ हमसभ हुनकेसँ किएक नहि जे छै से विशेष अनुभव लेबऽके प्रयास करब। तऽ पहिले हुनका स्वागत करी। अपनेके बहुत बहुत स्वागत छै आओर बधाई छै। धन्यवाद सबजनालाई, धन्यवाद। तऽ पर्सनल हजुरलाई पनि धन्यवाद। केहन लागि रहल छै अखन जे अपने पहिल बेर अपने गृह जिला एलियै उपसभामुख भेलाके बाद, तऽ केहन लागि रहल छै, की कहऽ चाहबै? हमरा बहुत अच्छा लागै छै, गर्व फील भेल छै से एकटा मधेशके बेटी ओते उपरी पुगल किए। पूरा मधेशवासीलाई धन्यवाद कहै छी हम से मतलब एगो घर सानो घरके आदमीके लागि ओते ऊपर जेनाइ बहुत गर्ववला फील भेलै। पूरा मधेशके सबै के कहै छियै धन्यवाद कहै छियै, ओहि ओकरे सबके कारणसँ हम ओते उपरी पहुँचलियै। बिहानके दिनमे मतलब मधेशमे बहुत समस्या सब छै, दहेज प्रथा, बाल विवाह, शिक्षाके समस्या छै, बेरोजगारी बहुते छै। ताहिके लागि आवाज हम पहिले बार हम सदनमे दहेज प्रथाके आवाज उठेने छलियै। हमरा जाले तकले साँस चलतै ताले तकले हम दहेज प्रथाके आवाज तऽ उठेबे करबै। जाले तकले दहेज मुक्त नहि होतै ताले तकले हम आवाज उठेबे करबै। पहिलेके रूबी ठाकुर, अखनके रूबी ठाकुर जे एलखिन हेँ, ओ अखन देख रहल छी कि जे लाइन अखन आदमी सबके लागल छै भोरेसँ अखन अहाँके लगमे, आ एहिसँ पहिने अबै छलियै, कहियो सोचने छली कि जे आइके डेटमे हम एकटा जे सरकारके प्रतिनिधित्व बनबै, एहि तरीकासँ जे छै से एहन स्थानमे जेबै, से कहियो अपने कल्पना केने छली? नहि, हम नहि कयने छलियै। पहिलहो हम कयने छलियै से कहने छलियै, सरप्राइज भऽ गेल छी। अभियो हम उपसभामुखके पदपर गेली तऽ सरप्राइज भऽ गेल छलियै। नहि सोचने छलियै से ओते ऊपरी जेबै। उपसभामुखके लेल जखन जे अपनेके प्रस्ताव जे केलकै, तखनो तक अपने केहन छलियै ओहिमे जे हैत कि नहि हैत, केहन के मधेशके छी हम छँटा जायब, केहन हिसाबसँ? ओहि बीचमे मतलब हमर 15 मिनटमे मात्रे डिसीजन चेंज भेलै। हमर नाम आगाँ पठेलकै आ दोसर नाम रहै अगाडि से, मगर 15 मिनटमे डिसीजन भेलै, हमर नाम मात्रे पठेलकै। ओहिके लागि मतलब आब केना भेलै, भाग्यसँ भेलै कि जेन जीके सपोर्टसँ भेलै, तऽ ओ तऽ जेन जीके धन्यवाद कहै छियै। पूरा मिथिलावासी यानि पूरा मधेश प्रदेश, पूरा नेपालेके धन्यवाद कहै छियै ओहिके लागि हम। आब ओ ओहिके हम नहि सोचने छलियै से एहि पदपर हम जा सकबै। एहिके विशेष कऽ कऽ जेना अहू तरीकासँ देख सकै छी, जेनाकि पार्टीमे बहुत आदमी सालसँ योगदान दऽ दऽ दै छै, लेकिन ओ आदमी प्राथमिकता नहि पबै छै। लेकिन अहाँके नया मतलब की कहै छै एकटा पार्टी छलै, ओहिमे अपने जाकऽ मतलब हुनकर नेतृत्व एखन कऽ रहल छी हुनके पार्टीसँ, तऽ बुझाइए जे पार्टियो सबमे फर्क छै जे अहाँ सङ्गे जे एहिठाम विभेद नहि केलकै, की कहऽ चाहबै एहि विषयमे? हँ, पार्टियो बहुत अच्छा छै, विभेद नहि केलकै। ककरोमे भेदभाव कभी भी नहि करै छै ई पार्टी। ताहिकर बाद पार्टी भेदभाव तऽ कहियो भी नहि केलकै हँ। आब हम तऽ स्वतन्त्र छी, अभी सबके लागि सोचऽ पड़तै, पूरा सिङ्गो नेपालके लागि सोचऽ पड़तै। अभीके लागि तऽ हम सबके सोचबै ने। अखन अहाँ सब पूर्ण जनताके जे छै से एकटा जनप्रतिनिधि छियै। अखन जे अपने सदनमे जे ई बात उठेलियै, जे कहलियै जे सबसँ प्रथमे ई दहेज मुक्त विवाह होना चाही, बहुत एहन महिला छै जे अखनो दहेजके कारणसँ हुनकर जान जे छै से जाइ छै। अगर डेटा कलेक्शन करबै तऽ बहुते अखनो छै, ई चीज नुकायल नहि छै। तऽ एहिके कतहु ने कतहु अपनेके घरोमे ई चीज देखऽ पड़ल हेतै कि दहेज देने हेबै बहिन सबके विवाहमे, आ अपनहु कहलियै जे हम दहेज दऽ कऽ मतलब विवाह जे छै से मतलब नहि करऽ चाहि रहल छी। केना कऽ एकरा अन्त करबै? ई तऽ हम प्रधानमंत्रीके प्रस्ताव हम रखने छियै। ओ दहेज पहिले उठेली, ओहिसँ अगाड़ीके हिनका प्रधानमंत्रीके प्रस्ताव लेकिन से ठीके छै, लगेबै ना नियम कानून सब लगेबै, रसे रसे सब होतै। मगर हमरा जले तक हम साँस चलतै ताले तक हम तऽ ई कोशिश करिते रहबै। जाले तकले दहेज मुक्त नहि होतै ताले तकले हम छोड़ैवला नहि छी। केना कऽ के एहिके प्राथमिकता देबै? कतेक प्रभाव पड़लै जे अपने जखन ई सदनमे ई आवाज उठेलियै माने जे कतेक मतलब पड़लै प्रभाव एहिके? बहुते प्रभाव पड़लै ओहिके लेल। आब कार्ड सब जा लगलै, कार्डो एकटा देखने छलियै। बहुते कार्ड अयलै, एकेटा नहि, बहुते आयल छै। मगर की भेलै, सदनके मीटिंग चलै छलै, ओहि विवाहमे नहि जाइ सकली, ताहिके लागि हम जे विवाह कयने छलै ओकरासँ हम सॉरी भी माँगलियै। कहलियै बस सदनमे आब मीटिंग छोड़िके तऽ नहि जाइवला मिलती ने, तऽ ओहिके लागि हम सॉरी भी मँगलियै ओकरासँ। आ दहेज बन्द कराबैके लागि 3 सालके जेल हइ आ 30,000 रुपैआ हइ। ओ आमो आदमी तीर सकै छै, ओ क्राइम करऽसँ पहिले ओ तीर सकै। 30,000 तऽ मामूली बात, जे नहियो कमाइ सेहो तीर सकै। ओहिके लागि 30 लाख करऽ पड़ै छै। 30 लाख ओहि रकमके करतै आ 5 बरिसके जेल करऽ पड़तै, तब आदमी सुधरतै। आ गाँव समाजमे के लोक सबके कहै छियै, दहेज लऽ के अहाँ बेटीके बियाह करै छियै, ओहिसँ बढ़िआँ अहाँ ओकरा शिक्षा दियौ, बिहानके दिनमे ओहो कमाके खाइ सकै। आ लेवलमे बियाह, ओ लेवलसँ बेसी ऊपरी नहि करू, बराबरमे करू, से बिहानके दिनमे अहूँके बेटी नहि दुःख कटत। अहाँ मतलब रहै छियै एतने टाके बड़ी छै, बड़कासँ बियाह करबै छियै, मगर लेवलमे करू, बराबरसँ बियाह करू, बेटीके शिक्षा दियौ, बिहानके दिनमे बेटियो भी किछु करि सकै। हम बेटी एहि घरके बेटी छियै आ फिर भी हम ओते ऊपरी गेल छी। हम अपना पापा मम्मीके धन्यवाद कहै छियै से केकरो बात नहि सुनलकै, मगर हमरा पढ़ेलकै आ एते ऊपरी जाय देलकै। ओहिके लागि हम पापा मम्मीके बहुत दिलसँ धन्यवाद कहै छियै। आब सदनमे अखन देखल जाय तऽ मधेशमे एकटा बाल्य विवाह नहि, एक तऽ बड़का एकटा ई समस्या छेबे करी, बड़का जड़ जे छै से एकरा उखाड़ि कऽ फेकना जरूरी छै। दोसरमे जे एहिठामके बहुत ज्यादा समस्या छै, शिक्षा, स्वास्थ्य, कृषिके बहुतेक समस्या छै। एकटा किसानके बेटी अपनहु छी, एहि खेतेसँ अहाँ सब भाय बहिनके पढ़ा लिखा कऽ एतऽ तक लऽ पुगेलखिन हँ ओ अहाँके माँ पापा। तऽ एहिके केना कऽ किसानके बेटी भऽ कऽ भी अपने समस्या ओ बुझने हेबै, मतलब किसानके। दोसर जे शिक्षा आओर स्वास्थ्यमे बड़का चरम लापरवाही भऽ रहल छै, आदमी दिनहु देत भऽ रहल छै, केना कऽ एकर सबके समस्या सबके समाधान करबै? समस्या शिक्षाके हइ तऽ ओहिके लागि तऽ हमरा अभी बोलऽके तऽ नहि मिलतै, कैला तऽ हम ओहि पद पर छी से नहि बोलै। आश्वासन अपने केना कऽ के सदनमे उठेबै, केना कऽ एकरा न्यूनीकरण करबै, केना कऽ के ई आवाज जे सरकार तक पुगेबै? सरकारके मतलब प्रधानमंत्रीसँ हम भेटऽ जाइ छियै तऽ पर्सनलमे हम भेटऽ जाइ छियै ओ तऽ हम कहै छी से मतलब सुधार करै लए दहेज प्रथा, कृषि, बेरोजगारीके सब समस्या हम रखै छी प्रधानमंत्रीके आगे, सभेके रखै छियै। केहन पहल रहै छै मधेश प्रतिके, केहन दृष्टिकोण छै? बहुत अच्छा, अभी बहुत पॉजिटिव लै हइ प्रधानमंत्री, पॉजिटिवे लै हइ। आब कुछ समस्या एहन छै से मतलब जल्दी तऽ समाधान तऽ नहि होइवला छै, रसे रसे होतै, मगर एहिचोटि समाधान होतै, हमरा विश्वास लगै छै। ओ सभामुख जी, जेना अखन देखल जाय विशेष कऽ कऽ जे अपने एकटा स्टूडेंट छियै, आ ओना केना कऽ कऽ मतलब अखनके जे सरकार छै बहुत एक्टिव छथिन, एकदम कहबै तऽ बुलेट ट्रेनके जकाँ रफ्तार अखन छनि, तऽ एहिमे केना संतुलित करै छै? अखन पढ़ाइ अपनेके सेहो अखन पूरा नहि भेल छै, पढ़ाइ प्लस जे छै से अपनेके जिम्मेवारी बहुत अखन, तऽ केना मतलब कऽ रहल छै, सबके मैनेज केना करै छै? जेना हम इसकुलमे शेड्यूल नहि बनबै छै तेहने हमर अभी लाइफमे शेड्यूल बनि रहल अइ। एते घण्टा ई करऽके, एते घण्टा ई करऽके, शेड्यूल अनुसार हम मैनेज कऽ लै छियै। मतलब सदन सब बहुत बड़का जिम्मेवारी भेलै तऽ, मगर हम तऽ छोड़ऽवला तऽ नहि छियै, जाले तक लए कोशिश तऽ करिते छियै आ कोशिश करबै, हमरा सक्सेसफुल होतै, हमरा एते मनसँ लगै छै हम सकि जेबै। अपने एकटा मध्य प्रदेशके बेटी छियै, मिथिला, मैथिली कल्चर, मैथिली भाषा, एहि सबके तऽ लऽ कऽ बारम्बार आवाज उठैत रहै छै कि एकर प्राथमिकता देल जाय, लेकिन अखनो जे छै से मैथिली भाषामे अखन काम करबाइ जे छै से अपना सबके एम्हर मांग भेलाके बावजूद भी नहि भेलै। तऽ मैथिली कल्चर आओर मैथिली भाषा सबके केना कऽ प्राथमिकता सबके बात अपने उठेबै सदनमे? मैथिली भाषाके लागि तऽ मैथिली भाषा ओहि मतलब अथीमे ठोका गेल छै। राष्ट्रीय भाषा है एगो मैथिली भाषा, ओहो राष्ट्रीय भाषामे अबै छै मैथिली। ओहिके लागि मतलब पहाड़ी एरियामे कम मैथिली बोलै छै, तराईके लोक मैथिली बेसी बोलै छै, ओहूके लागि हैप्पी छै। तऽ बिहानके दिनमे मनीष झा कहली, ओ मैथिलीमे बोललै, बहुत अच्छा बोललै। ओहूके बिहानके दिनमे कहल कि सदनमे ई मैथिली बोली छै, ओहिके लागि सबके बुझऽके लागि कोनो अथी करऽके लागि, तऽ ओ होतै, मैथिलियो भाषा अगाडि बढ़तै। अपने मैथिलीमे जे नेपालीमे जे बजै छलियै तऽ किछु जे समय जे पहिले जखन जे अपने पदभार ग्रहण केलासँ पहिनहुँ आ भेलाके बाद उपसभामुखके पदमे गेलाके बादो अपने इंटरव्यू सबमे जखन जे बजेलियै, अपने नेपाली बाजऽके प्रयास करियै, तऽ बहुत रङ्गके बात सब एलै, बहुत एक ट्रोल जकाँ बात सब एलै। ओहिके कोन रूपमे अपने लेलियै? ओहिके केना कऽ फेर हिम्मत जुटा कऽ फेरसँ कैमरा फेस केलियै? एक तऽ हम मैथिली बोलै छी, हम मधेश प्रदेशके बेटी छी, ओहिके लागि हमरा गर्व फील होइ छै से हम मैथिली बोलै छी, एहिके बेटी छी, हमरा गर्व फील होइ। अब भाषाके लागि हम तऽ सब दिनसँ तराइएमे छी, ए अचानक जे जेबै तऽ केकरो भी प्रॉब्लम होतै ने, तऽ ओ रसे रसे सिखते ने सिखते जब। एक तऽ हम लाइफमे स्टूडेंटे छी, रियल लाइफमे, कथी कहै हइ, राजनीतियोमे स्टूडेंटे छी। ओ तऽ सिखते सिखते जब, एकेचोटि तऽ हम नहि सीख सकबै। आब सिखते स्टेप बाय स्टेप सिखते सिखते जेबै। ओहिके बहुत लोक एहन कमेंट केलकै से बढ़िआँसँ नेपालियो नहि अबै छै बोलऽ। तब हम तऽ पेटसँ तऽ सीखके नहि आयल छियै, सब तऽ पेटसँ सीखके नहि आयल। ओ सब राजनीति लाइनसँ आयल तऽ ओकरा सबके बेसी जानकारी। हमर बैकग्राउंड राजनीतिसँ नहि जुड़ल, हम डायरेक्टे हम पूरा हम कहै छी ने, जिम्मेवारी भेटलै, हम जिम्मेवारी मतलब सम्हारली। हँ, ओहिके लागि हम जिम्मेवारी सम्हारली, ओहो बहुते बड़का बड़का बात भेलै ने। ओते बड़का पद पर गेली, बहुत अपने आपके गर्व फील एली से हमहूँ देशके लागि कुछ करि सकै छी ने। ओहिके लागि जिम्मेवारी सम्हारली, हमरा हर्ट बहुत बड़का भेल, अभी तक लए बहुत है गर्व फील होइ से पूरा देशके नेपालके लागि हम कुछ करि सकै छी, तेहन फील होइए। जी, जेना अपने कहबै तऽ एखन पद पर छियै, काल्हि अगर ई पद पर अपने नहि रहबै, कहै छै राजनीतिकमे कखन सत्ता रहै छै, कखन चलि जाइ छै, कखन आदमी राजनीतिकमे मतलब पद पर गेल नहि गेल, लेकिन अपने केना कऽ कऽ जे छै से अगर नहियो रहबै अगर एहि पर पद पर, तऽ काल्हिके डेटमे केना कऽ कऽ फेरसँ ई मुद्दा सबके उठा कऽ केना कऽ कऽ अपने ई सरकार तक समक्ष पुगेबै? एना है कि मतलब हम पद पर ए अभी छी ने, तऽ एहन काम करबै से बिहानके दिनमे ओ पदके लागि ओहूसँ ऊपर पद माँगऽ चाही, तऽ जनता सब डिसाइड करै छै, हमसब डिसाइड नहि करबै। जनताके खुश करबै तब हमरा सबके पद मिलल है। ओहिके लागि जनताके खुश पर करऽ पड़तै। ओ पद छै ने, तऽ ओहिके उपयोग पर नहियो रहबै तैयो जनताके समस्या अपने जे छै से बुझबै? हँ, पूरा जनताके हम समस्या बुझबै। अखन अपने जे एहिठाम एलियै यऽ भोरसँ, तऽ कतेक समस्या सब लऽ कऽ आदमी सब एलियै? केहन समस्या सब देखलियै? कि बस ओहिना भेट घाट कऽ कऽ कि किछु समस्यो राखि रहल छै जनता सब? बहुते बहुते एहन आदमी सब भेटलैए, बहुते समस्या सब रखलैए। ई जे इसकुलमे गेलियै, हम जे इसकुलमे पढ़ने छी ताहि इसकुलमे गेलियै, बहुत एहन समस्या सब, बच्चा सबके खाजा नहि मिलै छै, एना हइ, आ बेसी एडमिशनो सब नहि छै, कमे कमे बच्चा सब हइ, हालत बहुत खराब छै। ओहिके लागि तऽ हम ऊपरसँ मतलब आवाज उठेने छलियै, प्रधानमंत्रीके लागि पहुँचेने छलियै। जेना होतै तेना हम तऽ कहबे करबै, हमरासँ जतेक कोशिश करऽवला होतै तऽ हम करबे करबै ओहिके सुधारके लागि। आब जनताके लागि हम तऽ सेवामे लागले छियै। सेवा करबे टा करबै। आओर जे बहुत एहन छै अपने जकाँ जे शौक, मतलब हुनको इच्छा होइत हेतै जे हमहूँ काल्हि मतलब राजनीति करी, हमहूँ घरसँ बाहर जाइ। बहुत अपने एहिठामके बेटी छी, बुझि रहल छी कतेक पुतहु छै जे मन अपन मारि कऽ बैसल छै इच्छा भइओके बावजूद भी। बेटी सबके, ओहि बेटी सबके जे घरसँ नहि बाहर निकलऽ देबऽ चाहि रहल छै, जे राजनीतिके एकटा खराब आचरणसँ देखै छै, हुनका सबके लेल अपने की प्रेरणा देबऽ चाहबै, की कहऽ चाहबै? ओहि गार्जियन सबके कहबै से अहाँ अपना बेटीपर पुतोहुपर विश्वास करू कि सबसँ पहिले विश्वास होइ। हमर मम्मी पापा विश्वास नहि कयने रहितै तऽ हम नहि एते ऊपरी चढ़ितै। तऽ ओहिके लागि हम ई पूरा समाज लोक सबसँ कहबै से विश्वास करू पहिले, ओकरो सबके चांस दिअ। बिहान हम एहि पदपर छी तऽ ओहो सब जा सकैए ने, बिहान ओकरो सबके चांस मिल सकैए ने। तऽ ओकरा सबके गार्जियन सबके कहै छी, पहिने विश्वास करू, बेटीके अगाड़ी जाय दियौ। पुतोहुओ बियाह करै छै, ओ जे नहि पढ़ल तऽ ओकरा पढ़ाउ, अपने बेटी मानिके पढ़ाउ। बिहानके दिनमे ओहो बेटी अहाँके बाप महतारी मानत, अपन बाप महतारी मानत। भेदभाव नहि करू से हमर बेटी दोसरके घरमे गेल हइ तऽ हमर बेटी हइ, आब ओ पुतोहु हइ से दोसरके बेटी हइ, ओहिमे भेदभाव नहि करू। बेटी अपन बेटी जैसा मानू, ओकरो शिक्षा दियौ। बिहानके दिनमे ओ कम पढ़ल हइ, गरीब परिवारमे से आयल हइ, तऽ ओकरो पढ़ाबै ला उत्सुकता करियौ ने, ओकरो बढ़िआँ बनैयौ। बिहानके दीदी बेटी, अहाँके बेटी हबऽ तऽ बहुत माया करै छै, आओर कोइ दोसरके बेटी तऽ नहि माया करै छै। ओ ओहि गार्जियन सबके कहै छै, बिहानके दिनमे ओकरो पढ़ाउ, ओकरो आगाँ बढ़ऽ दियौ। बेटीके केओ दबाके नहि राखऽ पड़ै छै कि पढ़ऽ दियौ, बेटा सम जैसा सम्मान दियौ। जी, अपने आब कहने छली जे एकटा विवाहोके चर्चा छलै छलै एकटा अपनेके सुनने छलै, अन्तर्वार्ताके दौरानमे पूछल गेल छलै। अपने आब केहन मतलब कहिया विवाह करऽ चाहबै? अपने केहन चाहबै जे मतलब अपनेके जे जीवन संग मतलब साथी होबै? अभी तऽ हम बियाहके बारेमे तऽ कुछो नहि सोचने छी। दहे अथी कथी देशके सेवाके लागि राखल छै। आब 5 साल तऽ हम कुछो नहि सोचि सकै छियै। आब जनताके सेवा करबै, अभी बियाहके बारेमे 5 साल सोचबै आब। की कहऽ चाहबै अपने एहिठाम मधेशवासीके लेल, पूरे देशेवासीके लेल की कहऽ चाहबै अपने? हमरा बहुत खुशी छै। ओकरा सबके लागि हम धन्यवाद कहै छियै। हमरा एते उपरी पुँगेलकै, सपोर्ट केलकै, ताहिके लागि हम सबसे धन्यवाद कहै छियै, गोर लागिके धन्यवाद कहै छियै। मैथिलीमे तऽ गोरे लगै छै सबके। आब छोट नम्हर, हम तऽ सबसँ छोटे होबै, आब युवा सबसँ छोटे होबै, तऽ ओकरा भाय बहिन सबके धन्यवाद कहै छियै। आ जे बड़का हइ तकरा गोर लागिके कहै छियै धन्यवाद, आशीर्वाद दू। अहाँ सबके लागि चौबीसो घण्टा हमर फोन रेडी छै। जब भी समस्या पड़ै तभी हमरा फोन करि सकै छी। हम कभी मीटिंगमे रहब तऽ नहि उठाबि सकब, मगर कॉल बैक दोबारा भी करि सकै छी। ओहिके लागि अहाँके जते समस्या पड़ै, हमरा सुनाउ। हमरासँ हल होइवला होतै तऽ सबके हम हल करबै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपनेके, उपसभामुख जी। आ वास्तवमे जे अखन हमसब बातचीत केलहुँ तऽ एकटा अलग जे छै से लागि रहल अइ कि वास्तवमे परिवर्तन जे ई भेलै, ओहि परिवर्तनमे जे एहन एहन नेतृत्वकर्ता सब जे एलखिन हेँ, एहिसँ एकदम झलकि रहल छै। अगर वास्तवमे जे सबगोटा एहने जे मानि लिअ जे रूबी ठाकुर जकाँ यदि भऽ जाय तऽ देश समृद्ध जे छै से भऽ जेतै, किएक तऽ जे हुनकर बात विचार एकदम जे नॉर्मली एकटा जे अपन गाँवके मतलब हिसाबसँ जे एकदमे नहि बात कऽ कऽ नहि लागि रहल अछि। एकटा हमसब उपसभामुखके, जे केन्द्रके उपसभामुख छथिन, हुनका सङ्गे हमसब बातचीत कऽ रहल छी। एकदम अपना आपके ओ जे मैथिली कल्चर आओर अपना मैथिलीके प्राथमिकता दऽ कऽ एकदम ढालऽके प्रयास जे छै से कऽ रहल छथिन। हुनका शुभकामना देबऽ चाहबनि जे आगामी दिनमे जे समस्या सबके जड़सँ जे छै से कमतीमे खतम होना चाही। आ एकटा महिलापर आदमी बहुत विश्वास करै छै, विशेष कऽ कऽ जे अखन ओ एकटा जे मध्य प्रदेशके सबसँ उच्च स्थानके पदमे ओ गेलखिन हँ पहिल बेर राजनीतिकमे, तऽ ओहि दुआरे कमतीमे जे हिनका पर सपोर्टो होना चाही आ हिनका कमतीमे जे छै से समस्या सबके समाधान करना चाही। बहुत बहुत शुभकामना दैत आगामी दिनमे नीक करथुन, आ अखन विदा लेब। नमस्कार।